भागो रुक जा। भागो भागो दुनू गोटा। अरे रुक जा, नहीं तो गोली मार देंगे। अरे गोली चाली चाहे बम, एकर हम ही बनबै सनम। चल। आ, चचा, तुम चल। पंजाब से लड़की को लेकर रुक भागा जाओ जा भैया। रहा है। उसको अरे तुम भागो छोड़ ना। दो, उसका भागो ना। बियाह हो चुका है। बियाह भेलै तैसे की? अरे प्यार के जिसको बीमारी लगती है, उसे दो बच्चों की माँ भी कुमारी लगती है। चाचा, चल। अपने आप को हवाले कर दो तो मैं फायरिंग कर दूंगा गोली। भागो जल्दी, निकलो जल्दी। अरे कहाँ गया चट्टा? इधर गया। इधर गया। आय, अखनी मैं गोली सीधे मार देता। आय, बुझो तो कैसा कैसा इंसान है। आय, बाहर कमाने के लिए जाता है और दूसरा के मौगी उठा के लेके भाग आता है। आय, आ तई दुआर हम इसको पकड़ रहे हैं। तो उसका गार्जियन कंप्लेन किया था कि पकड़ के लाइए। देखिए कितना दौड़ाया छोटा, कितना दौड़ाया। हम अपने कुत्ता नहीं धक्के में रहे हैं, कुत्ता नहीं धक्के में रहे हैं। आय, अब किससे पूछेंगे, इधर गया कि उधर गया? आई जाते हैं आगे, देखते हैं छोटा कहीं इधरे भागा होगा, इधरे माथा पर पानी छिलक गेलै ना, हाँ छिलक गेलै ना, हमर डारे पर घैला भसैक गेलै ना, हमर डारे पर घैला भसैक गेलै ना। देख आब किया भसकतै डाँड़ पर घैला? आब तऽ हम अपने से खरीद के लऽ जा रहल छियै। ओ तऽ पहिले हमर से खरीद के आनै छलै ना, ताहि दुआरे फूटि जाइ छलै। आब कोनो फूटे वाला छै? आब देखियौ कते सुन्दर घैला अपने से खरीद के लऽ छै, पानी भरबै आबि गेल। ए हाँ। ए भुजिया मौगी। ए खबरदार, भुजिया मौगी कहलक तऽ बुझलक कि ना, हम भूलि जेबै जे तोरा पुलिस छ। अरे हम ऑफिसर हुए। हाँ। हम डायरेक्ट पंजाब से आए हैं। हाँ तऽ की बात छै? कह रहे थे कि आपके गांव में जो है एगो मर्दवा जो है एगो मौगी के भगा के ले आया है, आप देखा है? नहीं देखले सर, हम तऽ देखै छियै घैला खरीद के जा रहल छियै अभी। कहिया लऽ के चलि एलै? अरे आजे उतरा है ट्रेन से, पूछे। अच्छा। हाँ हाँ। आजे उतरा है। आजे उतरा है ट्रेन से, हम पीछा किए थे। हाँ। लेकिन वो जो है रास्ता में हमको हुलबुला लिया, हमको भुतला दिया, कहाँ से कहाँ निकल गया। तो इसी गांव में आया है, अब वो किधर गया, कौन रास्ता से गया से हमको था पता नहीं लग रहा है। तऽ सर एखन तऽ हम जा रहल छियै घर में, एखन हमरा पता कहाँ लागल या। तो एक रिक्वेस्ट है आपसे, ठीक। जखने देखिएगा कोनो अनजान मौगी के गांव में, हाँ, है ना, हाँ। तो आप हमको खबर कर दीजिएगा। ठीक है सर, कर देब। ठीक है? ठीक। हम अखनी गस्ती में घूम रहे हैं। ठीक है, घूमू सर, घूमू। आ चारों कता चपा चपा छान मारेंगे। ठीक है। ठीक है। बुझिए ये बेचारी नहीं देखी है, बुझाता है छोटा इधर भी नहीं गया होगा, किधर गया होगा किससे पूछे। आगा जाते हैं, आगा जाते हैं, आगा। युग जमाना आ गेलै है, बतैयो तऽ कनि गाँव घरमे तऽ अनर्थ होइ है। की भेलै कनिया? की भेल अहाँके पता नहि यऽ? देखियौ हमरा की पता रहतै की भेलै यऽ गाँवमे। पता है मंगला जे यऽ? मंगला? हम्म। हाँ तऽ की भेलै ओकरा? से एगो बिहलकी मौगी के उठा के लिए एलै कहाँ कतऽ से। बिहलकी मौगी के? तऽ? बुझियौ एहिके मतलब छै जे ओही दुआरे पुलिस गाँवमे घुमि रहल छै। पुलिस गाँवमे घूमे है? हाँ ये कनिया हम आबै छलहुँ ने, हमर ठेलिया फूटि गेलै पानी भरे। हाँ। तऽ ओही ठेलिया लाबै गेल छलियै कने कुम्हैन के दोकाने, ओ लऽ कऽ आबै छलै, रास्तामे मिललखिन तऽ हमरा पूछपाछ करै छलै, तऽ हम देखतियै तखन ने कहितियै। तऽ हमरा कहलखिन जे कतहु अहाँके पता लागत एगो औरत भाग के आयल हँ, लड़का लऽ के आयल हँ, जे हमरा बाप रे, कनि हमरा तऽ कहब। लगै कि दूगो तीन गो बच्चा के माय है मौगी। तऽ से ताहि कहै के छियै। तऽ आ तब ओ छौड़ा जरे चलि एलै। तब ओ छौड़ा जरे चलि एलै, पता नहि छौड़ा के दिमाग में की घुसल है। बुझियौ ताहि दुआरे कहै छै ने जे गाँव बहुत खराब भऽ जाइ छै इएह सबके चक्करमे, करै छै एगो पड़ै छै सब पर। की करबै आब, देखियौ ने पूरा गाँव में अनर्थ होतै। सबके से कहै घरमे छियै। बेटा बेटी सबके छै। घर में बेटा है, पुतहु है, हाँ बेटी है, हाँ देखियौ। आइ उ भागलै, काल्हि दोसर के बेटी भागि जेतै, परसू दोसर के पुतहु भागि जेतै। ई तऽ युग मे एकदम से बुझियौ कि की कहू अखन। ठीक छै, अगर दरोगा पुलिस मिलतै ने हमरो चाहे अहाँ के बता देबै। ठीक है जाओ। ठीक छै तऽ हम जाके जब तक देखबै ने अपना नजर से तब तक हम नहि मानबै। अगर देख लेबै ने कोनो बहाना ने कोनो बहाना से ओकरा हमरा जाही के पड़तै। जाइ छियै कोनो बहाना से देखबै, ओहिके बाद हम कंप्लेन करबै। खबर नहीं लाया है पुलिस वाला, क्या हुआ क्या नहीं हुआ। सुनिए, ओ अरे क्या हुआ, आप एक मुजरिम को नहीं खोज पाए? हाँ बताइए। देखिए सर, हम जो है अपना हिसाब से पूरा गांव चपा चपा छान मारे हैं, लेकिन अभी तक पता नहीं लगा है आपके पुतोह को। बुझे? अरे आपको पता नहीं लगा, आपको किसने भर्ती कर दिया पुलिस में? हाँ कैसे भर्ती हो गए आप? अरे हम तो जो है बायां हाथे ढेपा मारे थे, हाँ ढेपा जो है काफी दूर जाकर गिरा, तब हुए पास। हमको ज़्यादा बकवास नहीं सुनाइए, जनरल ढूंढ के दीजिए कहाँ पर है, नहीं तो कंप्लेन करवा के आपको नौकरी खा जाएंगे हम। अरे हम भी तो नौकरी कर रहे हैं ना, अपना ड्यूटी जो है सही तरीका से कर रहे हैं। हमको मिलेगा आपके पुतौ तब ना हवाले करेंगे आपको। हाँ ठीक है, देखिएगा। बोलिए।